जय जानकी। एखन एगो दिल्ली के राष्ट्रपति भवन से वीडियो मैथिली रैप में वायरल भ रहल यऽ। अपने सब गोटे के जानकारी दऽ दी जे मैथिली रैपर अनुज मिथिलावासी राष्ट्रपति भवन में जाकऽ और सरकार के ललकारे के प्रयास केलखिन हन। विभिन्न तरह से जे मिथिला में केना बाबा विद्यापति एलखिन, केना महादेव उगना बनि कऽ एलखिन, विभिन्न तरह के जे मिथिला के धरोहर छै, मिथिला के संस्कृति छै, ओकर ओहिमे बखान केलखिन हन। संगे मिथिला भाषा पुनः केना स्थापित होय, मिथिला केना जीवित होय, मैथिली केना हर आदमी के पास पहुँचे, ताहिके लऽ कऽ सरकार के ललकारलखिन हन, जे वीडियो वायरल भऽ रहल छै। अहाँ सब श्रोता के कहऽ चाहब, अनुज मिथिलावासी के ई वीडियो सुनी और अपन कमेंट जरूर करी ताकि हर मैथिल के पास जाए। अहाँ सबके तऽ बुझले हैत जे बहुत कम एहन संयोग बनै छै जे ई राष्ट्रपति भवन अमृत उद्यान देखैके मौका अपना सबके भेटैए, किएक तऽ ई किछुके दिन खुजल रहै छै। आओर आइ हम एतऽ आयल छलहुँ, ब्लॉग वगैरह शूट केलहुँ हन, तऽ एगो मैथिली रैप केना नहि एतऽ हेबाक चाही। तऽ अहाँके हम एखन एगो मैथिली रैप सुनबै छी आओर राष्ट्रपति भवनके सामने हम ठाढ़ छी अमृत उद्यानमे, तऽ अहाँसभ कहबै जे केहन छै। सबसँ मधुर हमर मैथिली भाषा, की कहू मुदा आब होइए निराशा, किछु कहै छनि बाजैमे लाज, किया मैथिली आइ बनल छै तमाशा। स्वयंसँ पूछू आब अहाँ ई सवाल, किया मिथिला अपन भेल अछि बदहाल, किया गाम अपन अहाँ छोड़ि देलहुँ, दू पाइ लए शहर ओगरि लेलहुँ। उगनाक रूपमे साक्षात शिव शम्भू कैलाशी भेलथि, बाबा महाकवि विद्यापति जे पावनि धरतीक शान भेलथि। हम चिन्तित छी, अछि विनती ई जे विनती हमर स्वीकार करू, चलै चलू सब गाम अपन आओर मिथिलाके उद्धार करू। हुंकार भरै जँ सब मैथिल आबो तऽ नींदसँ जागू, जय मिथिला जय मैथिली आबो तऽ जोरसँ बाजू। तऽ अहाँसभ कमेन्ट कऽ कऽ कहब जे केहन लागल अहाँके ई मैथिली रैप। आओर अमृत उद्यानमे आइ हम ई रैपके वीडियो बनेलहुँ हन ताकि विश्वके एगो सन्देश जाय जे अपन जे ई मैथिली भाषा छै से बहुत मधुर छै आओर एकर जे जाहि तरीकासँ एकरा सरकार इग्नोर कऽ रहल छै। सबसँ पहिले तऽ राज्ये सरकार इग्नोर करै छै, तखने केन्द्र सरकार तक बात नहि पहुँचै छै। तऽ अपन मिथिलाके जाहि हिसाबे इग्नोर कयल जा रहल छै, जाहि हिसाबे मैथिली भाषाके इग्नोर कयल जा रहल छै, तऽ एहि दुआरे ई वीडियो सब जरूरी भऽ जाइ छै। तऽ अहाँ सब जरूर एहि वीडियोके शेयर करबै, केहन लागल कमेंट कऽ कऽ बतेबै। ठीक छै, thank U. आओर देखबै आइ दिल्ली मुम्बई जाकऽ अपन मिथिलाके संस्कृतिके बिसरि जाइ छथिन, अपन मिथिलाके धरोहरके बिसरि जाइ छथिन, लेकिन एगो नौजवान आइ ई साबित कऽ देलक राष्ट्रपति भवनसँ वीडियो रैप गाबि कऽ जे नहि, मिथिलामे एखनो बहुत एहन मिथिला सेवी छै, मिथिला रत्न छै, मिथिलाके बेटा छै जे अपन मिथिलाके हर सम्भव प्रयास करै छै जे उत्थान होय। आइ अहाँ सब गोटेके जानि कऽ आश्चर्य हैत जे जे मगध एतबी गोके छै मिथिलाके सामनेमे, ओहि मगही भाषाके आइ मिथिलामे कते महत्व छै, लेकिन जखन मैथिलीके बात करू जे देशके अष्टम सूचीमे शामिल यऽ, आइ ओकरा दरकिनार कयल जाइए, अपमान कयल जाइए। तऽ अपने सब श्रोताके कहब, अनुज मिथिलावासीके ई रैप सॉन्ग सुनी और केहन लागल से कमेंट कऽ कऽ जरूर बताबी। बहुत बहुत धन्यवाद।